जितिया के दिन आइ नहाय खाय के दिन, एलै जितिया के दिन आइ नहाय खाय के दिन, जाके कमला नदी में नहाय लेबै ना। झुगनी पात पर तेल और खरी, झुगनी पात पर तेल और खरी, जितमाहन बाबा के चढ़ाई लेबै ना। झुगनी पात पर तेल और खरी, जितमाहन बाबा के चढ़ाई लेबै ना। ये दियादनी ये देखियो ना, ये अहाँ के तो सुंदर सुंदर है ये, देखियो कते नीक लगे है। हे कहलियो ई सब केना दै छै? ई सब ई सब 10-10 रुपया के छै। 10-10 रुपया के? अच्छा दियादनी मागे हम तो बनाय ले। तू कहां से आबि गेलियै? हां हम तोला देखलियो ओते आबत उया उया दोला लेलिए। हे भगवान, बकली चलबे चलिए, बकली छोड़ देलियो। बकरी छोड़ देलिए? हां। अगर भाग जेते तब? भाग जेते छोड़बे और गोरा छबै ना, उ सब नमय है अपन बकरी। एकरा छोड़ के लिए देखियो बकरी ला केना चले ले। नदी भरल है ओइ में की करे ला जा, हम सब नहा सुना के चले ना जल चढ़ा। नहीं हम ने हेबै कमला नदी में। नदी देखी त देखी त तू जो ए लच्छा वाला खरीद देना हमला। ठीक है। अरे पैसा ला कर नहीं आछी, तू ज्यादा बदमाशी नहीं कर। अच्छा दे दे छै बच्चा छै। हां दिया न दिया। की कहै छै, बड़ा बदमाश छै ई छोरा, बड़ा बदमाश छै। गांव में कोई कुछ वाला आबै छै न त जबरदस्ती ओकरा से लइएटा लै छी। हां यग में एगो हमला चुट्टी बनबै ला छोरी छी नहीं ना। एगो 9 लाख के हार बना दे छै। 9 लाख के? यग 9 लाख के हाल नाम ना 9 लाख के हाल बनबै। ऐसा में जे लगा लेते चुटपुटिया कते नीक लगतै ये। अहाँ बच्चा छियै? जा हां बच्चा छियै, बच्चा के लगबै वाला उ छै छोटका ये हम लगा लेबै त कते नीक लगतै। हैया लिया बुआ माला लिया, मेला देखे जाब। हैया देखि के मैं माला के अरे खाइल जाय पेरहल नहीं जाय छै, खेल जाय। तू त हमला माला बना देलक त दुआरे हम पहिर लेलिए। हां गोली बना रे बाबू ले अब भ गेल तोरा मिल गेलौ ई खाय वाला। अब चल जाओ, जाओ घर चल जाओ। ना हम तो बचलो ना है। अरे नहा के बेटा आबै छी, नदी में बहुत कमला जी में बहुत पानी रहै छै। ना हम लेबो कनबे, हम ने बचे लेबो। यह दुआ ये बाबा ये अहाँ खा लिया घरे चल जाओ, हम सब जाइ छी नहा उहा बच्चा हमर चढ़ा उड़ा के आब घरे। तू जब किया जा छी? अरे जितिया पाबनि के नहाय खाइते बुझल ह, नहा के तेल खर चढ़ा लेबै झुंगनी पात पर, तकर बाद चल एबा। चल जितिया पाबनि के आइ गे? अरे आइ नहा खाइ छियै, काल्हि सहबै। ओ काल्हि जबी अपन बेटला जितवा कर छी हम। अपन बेटला जितिया पाबनि कर छी कि केकरा ला करबै? की दियादनी कते नीक लगै छै बुझियो। हमरा दोसरे धुन अहाँ के दोसरे धुन। चल दियादनी चल। अरे ले लू ना एमे से माथा था बान्हम नै। अरे बात खूब नीक से सबर कना पूजा पाठ करबा। एक थोड़ा सा परेशान अहाँ ना। हमू जेबै ना, हमू जेबै ना। नहा के आबै छी नहा के ना त हमरा एगो झरनी दे देब, एगो एमे से दे दे हे ई छोटका चाप हमरा ला रखने रह, कत नै जाब ओतै पर हम के। हां एगो इहो पता दे देब। हां ठीक चलो दादी चल घर चल दियादनी चल चल। फेर बदमाशी, फेर बदमाशी ले जो ना घर। ना हम जेबो सब दिन के तेने रहिए गेले। जो ना कहू पीछे पीछे वाला गेल छै। देखै छै हमर बेटा कहां एलै हां? अहाँ के बेटा स्कूल गेल तै दुआरे त नहीं आयल। तू आइबो नै करते बदमाश नै के पढ़ल लिखल संस्कारी है। अरे तोरा सन के कोई नहीं के जना जना हम उंगला जबे आते हम रे। अरे नजबी जा मत देखि देखि देखि। अरे अरे रे बदमाशी नहीं ने कर। नहीं जे पकड़ू ना ये दिया ये कमला में नहीं आबे, हम ई कमला में नहीं आबे। सुन तो हमर बात तो सुन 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 नहाय देबो त रुक ना रुक। ये दियादनी यहाँ के बिया ये बाते ने पूछे ये दियादनी से देख कमला नदी में कते पानी छै देखियो त ना। आ से छोरा कते जिद करे नहाय ले। अरे रे बाबा ले रे जो हे भगवान कभी ते हमरा बड़ा डर रहै, पकड़ दियादनी खुद बड़ा डर रहै। आ से छोरा कन को हमर बात बुझै छै। ये मां ये मां जा रुक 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 ना तो। अरे की की कहै छी? मेरे मारबे ओ माला मारे तो कथि गोर लग जाओ। हम जाइ हम नहाय ले। जो जो हां। अरे छोरा अरे कहां से तू पीछे लग गेले? बदमाशी किया करे छै? पबनी तिहार के दिन एना लबर लबर कथिला करे छै? शांति से हमरा नहा के तेल खर्च चढ़वा दे ना। हम लबर लबर करे छी, हम नै बना। बच्चा नहीं है ना कोई कैला रे बाबा रे रुक रे रे रुक ना रे छोरा के रे या गे म्या गे देखी गया त पूजा कोई केने गे। अरे आज सब गोटे नहा खेलखिन ना जितिया के तै दुआरे। हां त्या दुआरे सब पूजा पाठ केने छै। जाइ छी जाइ छी हमरा जाय दे पहिले। रुक तू उठ ना ऊपर। हम नहीं नहीं आबे, हम नहीं आबे। बड़ा धर फरिया जना यहाँ जितिया पावन कर देते हैं करे के जा। हम जितिया पावन करबै जितवाहन बाबा के कहबै हे जितवाहन बाबा हमरा छमांग दिया, पले में बुद्धि दिया, ज्ञान दिया। अपन बेटा के हम जिंदगी से मांगला हम करे छी ना पावन। तू तो अपना दुआले कले छी ना, हम अपना दुआले करबै। राखू हम नहीं आबे, हम नहीं आबे, गंजी खोल ले रे बाबू रुक ना तू। नहीं हम नहीं लुकबो आब, आब तो हम नहा के छोड़बे। हां ना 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 चल चल दिया दी चल आ देखी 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 हमरा से पहले देखै छी। तू अपन ओइ कात ना हम ओइ कात ने आब। बारा बदमाश बारा बदमाश ना कहि की कहै छी, की कहै छी। यदि हम थे थे का चल तू काते में रहिए ठीक छै? हां काते में रहिए, काते में लेबै। हां ओए ओए केते नीक लागे बाबू रे, तू काते में रहिए। ओए जय हो कमला मैया, जय हो जय हो जय हो जय हो जय हो। ए देखी चला आता है चले लियो। ए जा काते में काते में काते में नेबे, काते में नेबे। गठिया पर या ऊपर जो तू पहले। नहीं हम नेबे, तू हमर बाऊ बने, हमर बाऊ बने है। आ के हम नहा दे जो तू ऊपर जो नहा दे, हम जाओ ऊपर तू जो मुड़ी रख दे जो। ना देखो डुबी काट डुबी काट डुबी काट लगा नहा के जल्दी ऊपर करो। भ गेलै भ गेलै। अरे देखी तो भ गेलै, कते डुबकी तू लेबे? आ लेबै हेली गठिया आई बाबू जाओ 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 ऊपर जाओ ऊपर जाओ। मानिए लोग अब जल्दी नहीं जाए के कमला का तो। हां नदी नाला में जल्दी नहीं जाए है, लेकिन जितिया भर में जाए के चाहे। किया कि झुमनी पात के चढ़ा के तब ना करत रहे है। हम त कहै छी तीनू साँझ आब। ए ए कते नीक लागे छै। नहीं जादनी बड़ा नीक लगे है लेकिन नहीं आई हां नहीं बड़ा नीक लगे छै। अगर लग बन रही तो सब दिन का जीते ना, लेकिन दूर भ जाय छै तें दुआरे हम त कहै छियै आदमी छोरा नहा ले छोरा चल गेल तू ऊपर खेले उले ला। बड़ा बदमाशी करत रहे एकरा लके हम त हरदम परेशान रहै छी, हरदम ओइ परेशान। अपना बता को त नानी या धोयाल छी। हां ओने हम त रखै छी अही फिरी छी। हां चलू ना कपड़ा उपड़ा पहिरै छी। हां चलू ना चल कल चल चल रे चुनालाल कतऽ गेलियै दियादनी रे? चुनालाल चुनालाल ये कतऽ गेलियै ये? भगवान ई छौरा कहाँ देखाइ छै? ये दियादनी ये हमर बेटा कहाँ देखाइ छै यार? गे माय गे हे जितवाहन बाबा कहाँ है हमर बेटा? बौआ आइए जे बेटा ला हम जितिया पावन करे छी से बेटा का अगर हमर कुछ भ जेतै त हम कोना के रह? ये दियादनी किछ के रह? किछ नहीं होते यहाँ के बौआ, चिंता नहीं करू। सुन ना रे बेटा, अरे हमर बात सुनू ना। कथी सुनू? हम त कहै छी अहाँ के बेटा घरे चलि गेल होत। हां अपना सब नहाय नहीं छलियै या ओही में उ निकल के चलि गेल होत, कोनो धिया पुता होते बुलावे चलि गेल खेले उले ला घरे घर पर। हां चलू पूजा पाठ करै छी, बिन भास के अहाँ टेंशन लै छी। सही बात कहै छी, के पता निकल के घर चलि गेल होते, किया कि बकरियो छोड़ के चलि आयल छलै। हां चलू चलू जितवाहन बाबा के पूजा उजा करै छी। जितवाहन बाबा रक्षा करे हमर बेटा के। आओ जितवाहन बाबा के तेल खरी चढ़ाओ। देखै छियै पूरा दुनिया के लोग जितवाहन बाबा के पूजा पाठ करै छै कि साईं बेटा लागी कि हमर बेटा के काया समांग दिया सब कुछ ठीक हो जेतै, किछ नहीं होतै। आओ आ लिया। हां अब पकड़ो भगवान। अरे किछ नहीं होतै ये दियादनी, अहाँ मन से मांगियो जितवाहन बाबा से सब कुछ पूरा कऽ देथिन, किछ नहीं होतै बौआ के। लोटा ला दै छी लोटा। गोदी के बालक बा जितवाहन बाबा रखी समार, जितवाहन बाबा रखी समार, जितवाहन बाबा अइबो पूजे बनी के सोहागिन साले सा, जितवाहन बाबा अइबो पूजे बनी के सोहागिन साले सा। गोदी के बालक बा जितवाहन बाबा रखी समार, जितवाहन बाबा रखी समार, जितवाहन बाबा अइबो पूजे बनी के सोहागिन साले सा। जय हो जितमान बाबा, जय हो जितमान बाबा। लगे छी से के कया समांग रखे से कैस करिए हमर बेटा के जिंदगी समांग दिया, ओकरा ऊपर कहियो कोई संकट नहीं आवे, कोनो भी मुसीबत से हमर बेटा ऊपर के आबि जाए, ओकरा पर कहियो कोई संकट नहीं आवे। जय हो। ले दिया अरे किछ नहीं होते, अहाँ बाबा के पूजा करियो मन से, सब कुछ पूरा हो जाते, कुछ नहीं होते। हे भगवान, हे जितमान बाबा। एकरा उठा लिया दिया दिया। हाँ चल। दियादनी भ गेल आब? हाँ भ गेलै, चल चलू जल्दी से घर चलै छी, देखै छी छोरा घर पर गेल छै कि नहीं। चलू ना, जब तक एकरा नहीं देखब तब तक हमर मन घबरायल रहत, तब तक माथा में टेंशन मार रहत। अरे सिंघी मोमरी कतरी रहू, अरे कोनो माछ ने फसल। आइ केकर मुँह देख कऽ उठलहुँ जे आइ कोनो माछ ने फसल हन हमरा। अरे सिंघी मोमरी कतरी रहू, अरे कोनो माछ ने फसल। आ घर पर गेलहुँ कनिया हमरा, आ सुरतिया देख कऽ हँसल। घर पर गेलहुँ तऽ कनिया हमर मुँह कान देख कऽ हँसऽ लगलै, कहलकै रोज माछ मारि कऽ अनै छलहुँ, आइ जितिया सनके पाबनि छै, अहाँके माछे नहि फसल। एँ आब ओकरा हम की कहियै, की कहियै ओकरा हम? एँ आइ माछ जे छै से लऽ दैतियै तऽ बड़ बिकैतै, किएकि आइके दिन लोक कहै छै कि जे मड़ुआके रोटी आ मारा माछ खाइ छै। एँ आ खूब माछ बिकैतै। एना करै छी कि एतै बैसै छियै आ एतै देखै छियै, अगर चाल भऽ गेलै आ तऽ एतैसँ जाल फेकबै, एतै जाल फेकै छियै, जाल फेकै छियै जरूर माछ फसतै। आँ हे भाई, ई कथी छै? ई तऽ अलगे चाल बुझा रहल यऽ। आँ आ तोरीमे हे भगवान, ई तऽ केकरो धिया पुता लागि रहल छै, आ इम्हरसँ कतऽसँ बहि कऽ आबि रहल छै। बुझाइया धार तारमे डूबि गेल हेतै, इएह दुआरे बहि कऽ आबि रहल छै। कते छोटा सा बच्चा छै, एकर घरके गार्जियन सब, एकर माय बाप सब कते कनैत हेतै, कते कनैत हेतै। हे भगवान, एकरा देखै छियै एकर साँस चलै छै कि नहि। बुझाइया काफी पानि पी गेल छै, काफी पानि। जे एकर पानि छलै, जे पानि पीने रहै, कनि मनि पानि निकलि गेलै। आब एना करै छी, आब कुम्हारके चाक पर मे लऽ जाइ छियै, आओर ओतऽ जे भी पानि रहतै चाक पर नचेतै तऽ जरूर पानि निकलि जेतै। हे कमला मैया, ई समझ नहि अबैया, समझ नहि अबैया कि ई सब की भऽ रहल छै। ई कोनो चमत्कार तऽ नहि यऽ अहाँके, किएकि आइ 10 साल भऽ गेल हमर शादीके, आइ तक हमर परिवारके धिया पुता नहि भेलै। गाँव घरके लोकसब ओकरा बझनिया बझनिया कहै छै। एको बेटा बेतरे तरसि रहल छै उ। और कते सुन्दर बालक आइ माछके जगह पर मे हमरा आयल हन। एहिके मतलब छै अहीँके कोनो चमत्कार यऽ, अहीँके कोनो वरदान यऽ। अहाँ समझै छलियै हन कि गाँव घरके लोक एकरा ताना मारै छै धिया पुता लए, ताहि दुआरे अहाँ कते सुन्दर लड़का है, लड़का अहाँ देखेलहुँ। ई साक्षात अहाँके चमत्कार यऽ कमला मैया। एकरा लऽ जाइ छियै अपना घर, एकरा लऽ जाइ छियै, और हमर परिवार देख कऽ एकरा कते खुश हेतै, हमर कनिया देख कऽ कते खुश हेतै। एकरा पोसि पालि कऽ, एकरा पोसि पालि कऽ पढ़ा लिखा कऽ बड़ा बनेबै, और इएह हमर वंशके उजागर करतै। हे कमला मैया, अहाँके हम सत सत प्रणाम करै छी, सत सत प्रणाम करै छी। बारिश हुआ लगलै आ जाड़ा नहीं उठैत तऽ सब चीज भीज जीतै। हमर पुतहुआ ये से गेलै नदी नहाय ले, से अभी तक नहीं एलै हन, कोनो चीज पर साइक दे रहल ये। जारन भीजत के चीज है आपसे, आ पोतो रहै छलै तकरो छोड़ि दितै से देखै। सब चीज जारन भीज गेल हन, आ पानियो दऽ दितै आ सेहो नहि दऽ देलकै। आब सब चीजके झाँपऽ पड़त तब ने खाना बनेतै, सुखल देतै तऽ एना हमरे पर बजतै। नालियो नहि चिड़ायल छै से एनाहिते जाम छै नालियो सब। देखऽ क्या कोनो लागै छलै साथे, से माइये साथे चलि गेल हन, आ रहै छलै केहन साथ दै छलै, आ से कोनो चीजमे लऽ कऽ अपन विदा भऽ जाइ छै। कोनो चीज पर ध्यान रहै छै हमरा पुतौहके। केना ध्यान रहतै बाबूजी, जकर बेटा आँखि से ओझल भऽ ओकरा भला केना ध्यान रहतै? बौआ अयलै है घर, उम्र थोड़े या बउआ से हैं अनाइते बजे जान काटी बजे भीजे जा तब घर चलू आ बउआ के लऽ के चल गेलियै है कपड़ा लत्ता भीजे छलै आ से बजे सब चीज बजे घर द्वार अथी चलू हन हम है अहाँ के ध्यान रहैया कोनो चीज पर जे बउआ घर नहीं एले हन नहीं आयल हन घर पर घरो नहीं एले हन हे भगवान हे जितमान बाबा जब हमर बेटा घरो नहीं एले तो आखिर कहाँ जा सके है या मलहबारी खेबै मरुआ के रोटी मारा माछ पिया मलहबारी खेबै मरुआ के रोटी मारा माछ। आइ जितिया पावन के लोग सब नहा खैते मरुआ के आटा लायल छलिए है रोटी बनैले छिए अपना घर वाला के कहलिए कि यौ जाओ मारा माछ मार के लाओ गा। भगवान भगवती के कृपा से कोनो चीज के कमी नहीं है धन वित्र सब है लेकिन जितमहन बाबा एगो हमरा संतान बेतरे घर सुना रखले है आ एगो संतान रहित रह तो हमर घर खुशहाली से भरल रहित रह। गांव घर में जाय छी तो लोग सब हमरा ताना मारे है सब बझनिया बझनिया कहै है जखन ते लोग सब बझनिया बझनिया कहै तखन ते हमर करेजा फाटे लगै है। कहै छै हे जितमान बाबा तोहर हर साल हम जितिया पावन करै छियौ हमरो एगो संतान दादा हमर पुकार सुन ले हे जितमान बाबा। नहीं करू नहीं करू खाली मम्मी मम्मी करे छक आ तू तो अपना माँ बाबू के नामे नहीं कहे छक दादा के नामे नहीं कहे छक जे हम तोरा ओतऽ तक पहुंचा पेबो। नहीं किछु हेतै बेटा नहीं किछु हेतै देख हमर घर आबि गेलै तारा अहाँ आबि गेलो। हाँ। अरे कखन से हम अहाँ के इंतजार करै छली हँ कि हमर राजा जी मारा माछ लेते। मारा माछ तऽ नहीं अनलियो लेकिन जे तू सपना देखैत रहै छले हमेशा जे चीज ला हमेशा बेकल भेल रहै छले आइ उ तोहर सपना पूरा कऽ देलखुन कमला माई। देखी देखी एकरा साक्षात कमला माई के चमत्कार छै। देखिए बच्चा के उठा के लऽ एलियै यौ। अरे तारा ई कमला माई के चमत्कार छै की कहियो घाट पर बौआ रहल छलिए हन जे कोनो भी माछ फंसि जेतै तऽ आइ के दिन जितिया के दिन छै नहा खाइ छै लोक सब तू कहली कोनो भी माछ मारि कऽ अनब कि मरुआ के रोटी हम बनेने छी आ माछ आ मरुआ के रोटी खायब। हम जे छै से माछ के तखन से जाल फेंके ला तैयारी छलहुँ हन घाट पर बैसल रहूँ ई बच्चा दहाइत दहाइत एलै। अब बुझी कि हमरे नजर एहि बच्चा पर किया पड़ले एहिके मतलब जरूर कमला मैया मतलब चाहै छथिन कि तोरा औलाद नहीं छौ तो तोरा औलाद के बदले हम औलाद दऽ रहल छी। सुन तो एहि बच्चा के हम ओतऽसँ मतलब पानिमे से निकाललियै निकाललाके बाद पेट दाबि दाबि कऽ एकर पानि निकाललियै कनी मनी पानि निकललै तैयो बच्चाके होश नहि एलै। ताहिके बाद एकरा हम जे छै कुम्हारके चाक पर लऽ गेलियै और ओहि चाक पर लऽ गेलाके बादमे एकरा चाक पर खूब नचेलकै और एकरा सारा पानि निकलि गेलै पेटसँ और देखी ने कते स्वस्थ मस्त एकदम धिया पुता छै खाली मम्मी मम्मी करै छै एकरा किछु नहि याद छै। हमरा तऽ बुझाइया सब याददाश्त बिसरि गेलै। ए ये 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 सुनू ना, ये केकर मेरे धिया-पुता सपनों का राजकुमार आई खेला खेला नहीं कोनो नहीं। अरे तारा तोरा धिया पुता नहीं होइ छलो हन आब धिया पुता के बदला धिया पुता एलो आब एकरे अपन बेटा समझ के मानधन कर इहा अपन वंश के चिराग बनतो। हाय भगवान हमरा एगो संतान देले रहित रह ताय संतान के लेल हम बिलला नहीं होती रे आइ हमरा बेटा रहित रह त एते टाके रहित रह। अरे छोड़ ने आई कोन रहल छ किया देखिए बच्चा के बाबू सोना हमर के माय कते सुंदर धिया पुता है कते नीक लागे है। बउआ रे की नाम यो नाम बाजू न। अरे नाम सब छोड़ही हम बहुते पूछलिए नाम सब गांव सब एकरा किछ नहीं पता अखन बच्चा डेरायल छै एकरा खाइ ले दही बढ़िया से खाना खेतै जो जो एक गोदी में जा गोदी में जा एते रहतै एते रहतै एते रहतै। तारा कते खुश छै हमेशा कनैत रहै छलै संतान के बेतरे उ लेकिन साक्षात कमला मैया ओकर पुकार सुनि लेलखिन और संतान के बदले संतान देलखिन। छतरपुर वाली है ये छतरपुर वाली है की भेल माय के अहाँ त कपड़ो पर बदल लेली लेकिन हम अखन तक त बौआइ रहल छियै। किया ने कपड़ा लत्ता बौआ बदल घरे कहाँ आयल छै अहाँ अंगना जन आयल या नहीं बौआ हमरा घरे नहीं आयल है। गे माय गे ये हम अपन बेटा के कहाँ कहाँ नहीं खोजली कहाँ आयल छै घर पर गे माय में चुनल घरे नहीं आयल हां नहीं आयल छै। हे भगवान हमरा त समझ में नहीं आवे कि हम की करू ये ए बहिन देखिए ना अल्लाह द के दर्द किछ नहीं होते बौआ के किछ नहीं होते और जे बेटा ला जितिया पावन करे छै वो बेटा हमर कहाँ चल गेल ये। कतौ नहीं टोला मोहल्ला से कचली ने घर पर है। ये मां के भाई भर नदी में चले कमला जी में हो ये। हे भगवान कतौ चलि गेलियै? कहीं हमर बेटा डूब त नहीं गेलै? हे केहन बात बोले छी अहाँ चौरा पट्टी वाली है, ओत पर त अपना सब छलियै, डूबते उबते त देखतियै ना। नहीं बहिन हमरा तो डर होया, अगर हमर बेटा के डूब गेल त हमरा बेटा के कुछ बोलतम केना के रह। बहिन देखै छी दुनिया संसार के लोग जितमहान बाबा के पूजा करै छै आ तब न ओकर जच्चा बच्चा सब नीक रहै छै। ब्याह त हमरा त कुछ न समझ में आवे, जे बेटा खातिर हम जितिया पावन करै छी, लोग त अपन बेटा ला जितिया पावन न करै छै। अरे जितिया पावन के दिन में हमर बेटा हमरा से दूर के न बोल। किछ नहीं होते, जितमहान बाबा के चलू पूजा पाठ करै छै, जरूर अहाँ के बेटा मिलत। बौआ लियो खा खा। देखू ना पप्पा केना खाइ है, ओनाही हम तोरा खिला रहल छी। मम्मी नहीं जा। नहीं कर नहीं कर नहीं कर खा। अरे बौआ रे हम तोहर मम्मीए छियौ आ उ पप्पा छथुन। बौआ खा लियो खा लियो खा लियो, जे कहते उहे खा लियो, उहे जे तू कहबू से तोरा हम खरीद के ला देब। बिस्कुट खेबा? एकरा एना करबै, सुनू ने मना खुआ के एकरा दोकान ल जेबै। नहीं नहीं कतौ जाब मम्मी नहीं जा। दोकान पर से जाको ने कुरकुरा खाली देब, कुरकुरा नहीं खाओ नहीं खाओ मम्मी। बेटा रे देखी ना पप्पा कते जल्दी जल्दी खाइ छथुन, तू खा। अच्छा कौआ के कर खुआ दियो, कौआ के। नहीं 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 जाब मम्मी नहीं। अलग अलग कर करियो ना, अलग अलग कर करियो, नहीं कौआ के मैना के सबके अलग अलग बना दियो। देखियो हे पप्पा अहाँ के कहै खा लेबेला। हम नहीं खाओ नहीं खाओ नहीं खाओ हम नहीं खाओ। बाबू सोना बाबू सोना कर रहल छी कर रहल छी, सुनबे नहीं करे सुनबे नहीं करे। टोलकी वाला हमर घर वाला परेशान, हम परेशान। जखन से लगा तखन से हमरा प्यार प्यार देलक। बाप रे दिमाग दिमाग ठीक है कि नहीं ठीक है? दिमाग ठीक है, कथि दिमाग ठीक है? किया मारै छियै? ई खाना नहीं खाइते, नहीं खाना ना खाइते त ई लड़ते कि नहीं लड़ते, कमजोर होते कि नहीं होते? हैं तखन से हमरा परेशान परेशान क देलक, परेशान परेशान। कथि ला बुआ नहीं खाना खाइ छियै? मम्मी नहीं जे। मम्मी नंग जे भक एत नहीं नीक लगै छै? नहीं हमरा मम्मी खोजत है। अरे इहो तो मम्मीए जकाँ छौ। नहीं हमर मम्मी हम सब तोरा नहीं मानबो। देखक तोरा कपड़ा जे छै से तुरंत कपड़ा खरीद के आनि देलियै चौक पर से, और बढ़िया बढ़िया कोट पेंट सब आनि देबो, नीक नीक चीज खाइ पिए ला देबो, दोकान सब ल जेबो, हम सब बाजार जेबै घुमै ला त बाजार ल जेबो तोरा। हम नहीं जाब, हमरा कतौ नहीं जाके, हमरा मम्मी नहीं दे आबू। हमर मम्मी कोना दे हमरा बिना। देख तारा दोसर के धिया पुता छै, नहीं एकरा मारबाक चाही तोरा। हमरा पता यऽ कि तामस पी तोरा चढ़ै छौ कि खा लेते बच्चा, लेकिन की करबिही, तोहर ममता के समझे वाला एतऽ नहीं कोइ छै। अरे अपन अपन और आन आन होइ छै, ई अपन माँ माँ लए घुसि रहल छै। देखिए दुनिया में सब किछु मिल सकैए लेकिन माय बाप नहीं मिल सकैए। कतबो हम तू चाहबै ने जे एकर अपन माय बाप बनि जाय, ओ कहियो नहि बनि पेबै, बुझलही? एकर अपन माय बाप जे रहतै उएह रहतै, जे एकरा कोइखसँ जन्म देलकै हन उएह माय माय रहतै, बुझलही? ताहि दुआरे चिंता नहि कर। एकरासँ पूछै छियै, कहलियै एम्हर आबू, कहलियै बौआ तोरा जे छै से गाँव पता छै, तोरा घरसँ पता छौ कतऽ छौ से? पता है। कतऽ? हमरा। कोन गाँव तोहर घर भेलै? कोन गाँव? चुनापुर। चुनापुर? चुनापुर तऽ अपना बगल में ही छै। तोरा ओहि गाँव लऽ जेबऽ चुनापुर तऽ अपन घर पहचानि जेबहक? हमरा लो चलू, हमरा गाँव चलि जाब अपने घर। तारा एकरा छोड़ऽ पड़तै एकरा घर पर में, और दोसर कोनो रास्ता नहीं छै। बच्चा कानैत कानैत जखन से एलै हन, देखिए एकर हालत खराब छै, ने खाइ छै ने पियै छै। ओनाहितो आइ जितिया पाबनि छै, अपना सब तऽ अपन स्वार्थ के कारण एकरा चाहलियै कि अपने ओतऽ राखि ली, एकरा घर तक नहीं जाय दी। लेकिन अगर अपने ओतऽ एकरा राखि लेबै तऽ एकर माय बाप के कानैत कानैत की हाल होइत हेतै, एकर माय कते कानैत हेतै। जेनाहिते ई तोहर संतानो नहीं छौ और तोरा एकरा लए माया अबै छौ, तेनाहिते एकरा अपनो मायके तऽ माया आबैत हेतै। पगली के तरह ओ चिचियाइत हेतै, खोजैत हेतै, केकरो पोसल पालल एतेटा संतान छै। ताहि दुआरे एकरा ओकरा मंजिल तक, एकर घर तक पहुँचा दै छियै। पता छौ एक जन्म कोन पाप केलहुँ जे आइ आइ जे छै से बाँझ बाझिन भेल छी, आइ एगो संतान नहि यऽ। भगवान सब किछु देलखिन लेकिन एगो संतान बेतरे अखनो भी गांव टोला मोहल्ला सब कहै छै देखी बझनिया जाइ छै बाँच जाइ छै। और इहो जन्म अगर पाप करब तऽ नहि जानि अगला जन्म में कोन कथी में जन्म हैत अपना सबके। ताहि दुआरे एकरा एकर अपन घर तक पहुँचा दै छियै। कहलो कि एकरा लऽ जेबै, एकर अपन घर छोड़ेबै तऽ हम कोना रहबै एकरा बिना? कते नीक लागै छलै ई रहै छलै तऽ। अरे जी अपन छैहे नहि, ओकरा लेल कहिन कऽ कोन फायदा, माया कऽ कऽ कोन फायदा। नहि चिंता करू, एकरा हम एकरा घर पहुँचा दै छियै। चलो बाबू चलो, तोरा हम तोरा घर तक पहुँचा दै छियौ, पहुँचा दै छियौ। हम जानि सकै छियौ कि जेनाहिते तू एतऽ कनैत कनैत तोहर बुरा हाल छौ, तेनाहिते तोरा मायो के ओतऽ बुरा हाल हेतै। जितिया पावन बड़ा भारी गे बहिना, कोना क करबै उपास। जितिया पावन बड़ा भारी गे बहिना, कोना क करबै उपास। हुनका चढ़ै छै दही चूड़ा गे बहिना, कोना क करबै उपास। हुनका चढ़ै छै दही चूड़ा गे बहिना, कोना क करबै उपास। जितिया पावन बड़ा भारी। आदमी हाँ, हमरा तो बड़ा टेंशन हो ये, हमरा तो कुछ नहीं समझ में आवे कि हम की करूँ नहीं करूँ। हर महिला ही पावन बेटा के सलामती के खातिर करे है जितिया पावन। आज से जितिया पावन सन के दिन में ना जाने हमर बेटा कहाँ चल गया, की भेले नहीं भेले। ये बहन अभी तक नहीं एले तो हमरो चिंता लगे, पता नहीं कतऽ चलि गेलै नदी से निकल के। आखिर के बच्चा घरे आले दे तो अगना घरे अबे करते, पता नहीं कतऽ चल गेलै। हम तो कहै छी जितवाहन बाबा के ध्यान करू आ हुनके कहियो हे जितवाहन बाबा हमर बौआ जतऽ होते ओतऽ से लौट के चलि आबे, कतऽ गेलै नहीं गेलै। हे जितवाहन बाबा, बहुत आशा उम्मीद लगा कऽ सब दिन से जितिया पावन करैत एलियै कि हमर बेटा के जिंदगी समांगे ना हमेशा बनल रहे। आज से ये जितिया पावन सन के दिन में हमर बेटा पता नहीं कहाँ चल गया नहीं चल गया, कुछ नहीं पता चले। हमर बेटा कब ना के घर वापस आबि जाए, कहीं सभी हमर बेटा घर वापस आबि जाए। हे जितवाहन बाबा, सौंसे खोज एलू म कतौ न मिलल हन। नदियो सब में गेलियै किछे ने किछे खोजै लए तऽ कतौ ने चाल गोलो नहि जीते, एगो बीच में आल गोलो छै, हैं कतौ नहि मिलली। हमर सारा उम्मीद टूटि गेल दियादनी। नहीं बहन कुछ कतौ नहीं छै हमर बेटा। अहाँ सच्चा मन से जितवाहन बाबा के पूजा करियो, जरूर अहाँ के बौआ लौटकायत। तब हम कतौ रहतै तऽ लौटकते अहाँ के बौआ। हम तऽ कहै छी मन चित लगा कऽ अहाँ जितवाहन बाबा के पूजा करियो, मन चित लगा करियो जितवाहन बाबा। जितवाहन बाबा गोर लगे छियै, हमर बेटा के लौटा दऽ। जहाँ कहीं भी हमर बेटा रहे बस सही सलामत घर आबि जाए, ऐसा ज्यादा हमरा कुछ नहीं चाहे, ऐसा ज्यादा हमरा कुछ नहीं चाहे। ये अमल गॉड ये कोई छी आंगन में देखियो ई बौआ के पत्नी यही के बच्चा ये। अरे बाबू, अरे कहाँ चल गया छला तू? अपन माय के छोड़ के कहाँ चल गया छला? अरे ई त शुक्र करू जे अहाँ जितिया पाबनि केलहुँ जे अहाँ के बेटा घर वापस लौट के आयल। ई सब जितवाहन महाराज के कृपा छै। हम एक मलाह छी और हम माछ मारे छलहुँ कमला नदी के पास में। ई बच्चा तैरे तैरे तऽ हमरा सामने से गुजरि रहल छलै हन, हमरा अचानक नजर पड़ल और हम जे छै से अहाँ के एहि बच्चा के ओतऽसँ बेहोशी हालत में हम एतऽसँ उठा कऽ अनलहुँ। उठा कऽ अनला के बाद एकरा लऽ गेलहुँ चाक पर में और कहलहुँ जे जे ई पानि पीने छै चाक पर नचल के सबटा एकरा पेट के पानि निकललै, काफी पानि पी चुकल छलै हन। बस एक एगो हमरा से गलती भेल कि हमरा मन में लोभ और लालच आबि गेल छलै। हमरा भगवान संतान नहीं देने अइ, हमर पत्नी हमेशा उस संतान के वियोग में रहै छै। हम सोचलहुँ कि किया नहीं बच्चा के बचेला के बाद हम अपना घर लऽ जाय और हम ई बच्चा के बचा कऽ अपना घर लऽ कऽ चलि गेल छलहुँ हन। लेकिन एक बात आइ समझ में आबि गेल कि दुनिया में हर चीज खरीदल जा सकैया, दुनिया में हर चीज मिल सकैया, लेकिन माय बाप नहीं मिलै छै। हम कतबो चाहलियै कि हम दुनू प्राणी एकर माय बाप बनियै, लेकिन ई हमरा स्वीकार नहीं केलक, ने हमरा पिता ने हमर कनिया के माय। हमर कनिया तंग आबि कऽ एकरा ऊपर शोषण दमन करऽ लगले, अत्याचार करऽ लगले हमर बेटा पा। लेकिन हमरा दया आबि गेल और दया अयला के बाद में जाकऽ हम ई सोचलहुँ कि एक जन्म कोन पाप केलहुँ जे एहि जन्म में बाँझ बाझिन छी और फिर एहन पाप करब तऽ नहि जानि अगला जन्म में की हैत। ताहि दुआरे हम ई फैसला केलहुँ कि बच्चा के सही सलामत एकरा घर तक पहुंचा देल जाए। और अहाँ पास में अहाँ के बच्चा के लऽ कऽ आबि गेलहुँ। बहुत बहुत धन्यवाद। हमरा ऊपर में हाथ नहीं जोड़ू, हाथ जितवाहन महाराज पर में जोड़ू। अहाँ माय भेलिए, हम बुझै छियै कि जितिया पाबनि कते अनुष्ठान पाबनि होइ छै। कहै छै खरो खोटै छै तऽ जितिया पाबनि भंग भऽ जाइ छै। सही में लोक कहै छै जे तू खरजितिया केन छलै ताहि दुआरे तू बचि गेलै, तऽ सएह बात छै। चलू अहाँके बेटा सही सुरक्षित वापस अपन घर लौट आयल। बस ई कमला मैया के चमत्कार समझियो या जितवाहन बाबा के चमत्कार समझियो, कियाकि बच्चा तऽ दहा के कतौ औरो जा सकै छलै, आखिर हमरे किया मिलले। और हम अपना आपके सौभाग्यशाली समझै छी कि हम अहाँके बच्चा के अहाँके घर तक पहुंचा देलहुँ। हमरा ई सेवा करऽ के मौका मिलल। बौआ गोर लागू, जितवाहन महाराज गोर लागू, गोर लागू तऽ गोर लागू। देखियो आइ जितवाहन बाबा के कृपा से जे छै से अहाँ अपन माता पिता से मिललहुँ। हिनकर बाबूजी कतऽ रहै छथिन? अपने बाहर प्रदेश रहै छथि। चलू जय विजय भऽ गेलै। कहावत में छै कि असल सोना जरे नहीं और असल बेटा मरे नहीं। ई असल बेटा छल अहाँके, ताहि दुआरे वापस वापस आबि गेल अपना घर। आप खुश है ना? आप मम्मी के पास आ गए ना? अब कोई चीज का डर नहीं ना है आपको? नहीं। चलिए कुछ नहीं। डूब केना गेलै ओहिमे? अरे की कहू, हम सब कमला स्नान करऽ गेल रहिए, इहो जीत के कमरा सबके पीछे चल गेलै। स्नान करते रहे सब गोटे साथे, पता नहीं अचानक कखनी कहाँ डूब गेलै सब पता नहीं चललै। कखनो भी धिया पुता के कोनो भी नदी तालाब में लऽ जाय तऽ ध्यान रखी, कियाकि नदी तालाब में काफी जल रहै छै, कतौ ऊँच तऽ कतौ खाई रहै छै। नहीं जान अगर ओकरा पैर खाई में गड्ढा में पड़ल हेतै और अचानक डूबि गेलै। ताहि दुआरे हमेशा धिया पुता के तो ओहिमे लए नहि जाय। अगर लऽ जाइ छी तऽ ओकरा अपना हाथ से नहा कऽ और घाट पर में धऽ दियौ, और घाट पर दऽ की दियौ ओकरा घर पहुंचा दियौ। की पता अहाँ नहाइत रहबै, घाट पर बच्चा के बैसा देबै आ बाद में जाकऽ पानि में गिर पड़े, पानि में चलि जाय। एहि तरह के बहुत घटना देखऽ के मिलै छै। ताहि दुआरे कहलहुँ हम, चलू अहाँ सब जितवाहन बाबा के पूजा करू बढ़िया से एकदम जे छै पूजा करू भगवान कर जितवाहन बाबा, तऽ अहूँ के जरूर पुत करंत होय। हे जितवाहन महाराज, जितवाहन महाराज चाहथिन आइ ने काल्हि अहूँ कन्या के गोद जरूर भरते, जरूर भरते। बस इएह आशीर्वाद अहाँ सब दियौ कि हमर परिवार में एक संतान जन्म ले जे हमरा खानदान के वारिस होय। जोर से बोला जितवाहन बाबा की जय।